सिरहा के अरंग में दलित समुदाय के घर तोड़फोड़। प्रहरीय के आगा घर तोड़फोड़ कयल गेल। 13 गोटे विरुद्ध मुद्दा दायर, 2 गोटे के पकड़ल गेल। घर तोड़फोड़ भेला बाद 6 घर परिवार समस्या में। सिरहा के कल्याणपुर नगरपालिका वडा नंबर 8 औरंग स्थित पोखर के मोहार पर वर्षों से बसोबास करैत आबि रहल दलित समुदाय के 6 पासवान परिवार के घर सब बीतल शुक्र दिन प्रहरीय के आगा तोड़फोड़ भेल छै। करीब 20-25 गोटे के समूह में आयल लोक सब राजकुमार पासवान, रासलाल पासवान, अशोक पासवान, बिंदे पासवान आ शोभित पासवान सहित के घर तोड़ि देने छै। घर तोड़फोड़ भेला काल्हि भेने से शुरू भेल अविरल वर्षा के कारण पीड़ित सब और समस्या में पड़ल छै। आ से हमरा कोन गलती केलिए जे हमरा उ जाकऽ जे एते दशा कऽ देलकै हमर बाल बच्चाके। एहि दुखमे पानिमे देखियौ केहन सजाइ हमरा देने है। केना एहि गाँवमे रहबै बाबू, केना हमरा रहऽ देलकै, केना रहबै हमसब, एहि बाल बच्चाके केना दिवस कटेबै। कथी कहै छै बाबू सहून, आब तू सब जे कऽ दा, घर बना दा नहि बना दा। घटना की बीतल आश्विन 1 गते विश्वकर्मा पूजा के दिन साँझ गामे के गुदरी बाजार में ऑर्केस्ट्रा आनल गेल छल। पीड़ित परिवार के अनुसार गामे के प्रभास सिंह लगायत के समूह बांसक भट्ठा लऽ कऽ सांस्कृतिक कार्यक्रम देख ठाढ़ भेल लोक सबके बैसेबाक क्रम में राजकुमार पासवान के गारि फैजत केला बाद ओकरा सब बीच कहाकही भेल छल। विवादे के क्रम में प्रभास सिंह के समूह गाम से बेघर बना देबाक धमकी देने ओ सब आरोप लगौलक अछि। एकर बाद पासवान परिवार आश्विन 3 गते इलाका प्रहरी कार्यालय कल्याणपुर में निवेदन देने छल। दलित भऽ कऽ बड़का बड़का बात केने कहैत प्रभास सिंह के समूह शुक्र दिन प्रहरीये के आगा घर तोड़फोड़ आ लूटपाट केने पीड़ित सबके आरोप छै। अभी तो माता पुलिस खड़ा वाला लगले तोड़ा लागी घर, कतबो पुलिस के कहियो जो बचेबियो ना, कुछो नहीं बोले। बुझलिए? पुलिस और के कोनो सुरक्षा दिला नहीं चाहल कुछो नहीं। कथी ओकरा ओकरा कुछो नहीं तखन तक कहलकै पुलिस? कुछ नहीं, एना ही खड़ा भेला उ सब तोड़ैया गरियबैया, तलवार उठबैया गरी तोड़ैया गरियबैया, कुछ नहीं बोलैया, एना खड़ा भेला है। मतलब हाथ हथियार लगाइल है? हाँ, बंदूक लगाइल है, खड़ा भेला उ सब हथियार लगाइल है। देखिए सब खुटा खुटी सब काटि खुटि देलकै। पुलिस के सामने में रहे हथियार। हाँ। घर तोड़फोड़ के क्रम में अपन सबके लत्ता कपड़ा गड़ गहना नगद लगायत के सामान सेहो लूटपाट भेल पासवान परिवार के आरोप छै। कते दशा में हमसब छियै, चाउर दालि सब चीज फेंक देलकै, बाल बच्चा के पानि तक नहीं रह देलकै, सब चीज करलकै, लत्ता कपड़ा पूरे फेंक देलकै पोखरी में, भाड़ा बर्तन ही फेंक देले, बक्सा पकटा पेटी ही फोड़ि फाड़ि देले, सोना चानी ही लऽ गेलै उठा कऽ। कथी हमसब करबै, केना कऽ रहबै, केना बाल बच्चा के खिएबै पिएबै। घटना बाद प्रहरी शनि दिन 13 गोटे विरुद्ध आपराधिक उपद्रव के मुद्दा दायर केने छै। कल्याणपुर नगरपालिका वडा नंबर 8 के वडा अध्यक्ष राम किशोर यादव सहित स्थानीय प्रभास सिंह, नितेश सिंह, शैलेश सिंह, राजकुमार सिंह, कैलाश सिंह, गणेश कामती, मुस्तफा रायन लगायत ऊपर निवेदन दर्ता कयल गेल। जिला प्रहरी कार्यालय सिरहा के प्रहरी प्रमुख उपरीक्षक अनंत राम शर्मा जानकारी देलनि अछि। वडा अध्यक्षज्यू हुनुहुन्छ एकजना किशोरी यादव, वडा नम्बर 8 को वडा अध्यक्षज्यू, अर्को एकजना गणेश कामती भन्ने हुनुहुन्छ, वर्ष अन्दाजी 67 जति हुनुहुन्छ होला, अर्को एकजना चाहिँ वर्ष 60 को कैलाश सिंह, तीनजना चाहिँ हुनुहुन्छ, तीनजना हुनुहुन्छ। 13 गोटे में से वडा अध्यक्ष यादव सहित गणेश कामती आ कैलाश सिंह के प्रहरी पकड़ने छै और के खोजी कऽ रहल छै। एम्हर प्रहरी के रोहवर में तोड़फोड़ भेल पाओल गेला बाद एहि विषय में प्रहरी ऊपर छानबीन कर आवश्यक निर्देशन दऽ चुकल सहायक प्रमुख जिला अधिकारी उमेश कुमार दाहाल जानकारी देलनि अछि। सिलसिलामा चाहिँ जोड्दाखेरि सशस्त्र प्रहरी आउने बेलासम्म त्यहाँ शोभित पासवान लगायतका चाहिँ 6 जनाका घरहरूमा तोडफोड भएको चाहिँ हामीले स्थलगत रूपमै पनि देख्यौँ। कसैको पछाडिपट्टिको भाग तोडफोड भएको छ, कसैको चाहिँ ठेला गाडा चाहिँ पोखरीमा हालिएको अवस्था छ, कसैको खाद्यान्न नै पोखरीमा हालिदिएको अवस्था छ। त्यो खालको परिदृश्यमा चाहिँ नै हामीले तत्कालै नेपाल प्रहरीका एसपी साहबलाई सही साहबको चाहिँ यो गतिविधिमाथि चाहिँ नै अनुसन्धान गर्नुपर्छ, तपाईँले यसलाई चाहिँ कानुनी ढङ्गले अगाडि बढ्नुहोस् भनेर सिटी सभाबाट जिल्ला प्रशासन कार्यालयबाट स्पष्ट निर्देशन भएको विषय म तपाईँहरूलाई जानकारी गराउन चाहन्छु। एम्हर घटना के आरोपी में से एक प्रभास सिंह पासवान सब एलानी जमीन कब्जा केलासँ नगरपालिका के आदेश में अपना सब घर तोड़फोड़ केने बतौलक अछि। साथे सर्वसाधारण के ओ सब दुख सेहो दैत अयलासँ सेहो घर तोड़फोड़ कयल गेल बतौने छै। नगरपालिका चिट्ठी देलकै, वार्ड वार्ड देलकै चिट्ठी नगरपालिकाके, नगरपालिका देलकै हमरा सबके देलकै। हम कहलियै बदार्थ कऽ दियौ थानोके, थानो रहतै प्लस प्रशासनो आयल रहै। प्रशासन आयल रहै, कहलियै सर, कहलकै नहि बदकाम। कहलियै यौ सर, देखियौ चिट्ठी देल है, बजारके साफ सब कुछ देले है आ पूरा समाज आदमी आयल है। आइ दने अबै है तऽ ई जे है से मारे है लोकके, पीटे है, शोषण करे है, दमन करे है। तऽ ई दमन करतै तऽ ई दमन शोषण हमसब नहि होइ देबै, समाज नहि होइ देबै। शनि दिन पीड़ित परिवार के भेंट पहुंचल सिरहा के प्रमुख जिला अधिकारी सुरक्षा निकाय के टोली लगाइत तत्काल के लेल खाद्यान्न सामग्री आ तिरपाल उपलब्ध करौने छल। पीड़ित सब टूटले घर के ऊपर में तिरपाल राखि कऽ राति काटऽ बाध्य अछि। 5 गो पुतोहु है, 4 गो पोता पोती है, अपना छै 5 6 कोइ छी। तखनी समस्येमे पड़ल छी ने। आ सुतऽके ठाम नहि दै छै। अतबी दूरमे सब कोइ रहै छै। ओहि घरमे छलै तऽ हटले हटले रहै छलै, तऽ ओहि घरमे टूटि फाटि तोड़ि फाड़ि देलकै, तऽ एहि घरमे सब एहिमे रहै छी। हम सरकार से एतबे विनती करै छियै जेकि जे हमरा सबके एते क्षतिमे पुगेलकै ओकरा सजाय होबक चाही, भारी से भारी सजाय होबक चाही। और हमरा सबके जे दलितमे पासमान जातिमे एते क्षति भेलै से सरकार से कुछ हमरा सबके दिया दू। ओहि क्रम में पूर्व मंत्री तथा दलित अगुआ महेंद्र पासवान राज्य आ राज्य के निकाय के असक्षमता के कारण दलित ऊपर बेर बेर दमन के घटना होइत आबि रहल बतौलनि। र पछि सिडिओ साहब आफै आएर जुन निरीक्षण गरेर गएको छ र हामीले कुरा गर्दाखेरि होइन दोषीहरूमाथि कारबाही हुन्छ, त्यो जहाँ गए पनि उनीहरूलाई कानुनको दायरामा ल्याएर हामी कारबाही गर्छौँ भन्ने उहाँहरूको प्रतिबद्धता छ। अब हेरौँ, तपाईँहरूको पनि यो मिडिया मार्फत सञ्चार मार्फत जुन गरिब दलित उत्पीडित वर्ग समुदाय छ, अब समाजमा बस्नै नपाउने जस्तो जुन अवस्था सिर्जना भयो, यसमा राज्य पक्षले र सबै पक्षले र हामीले पनि ध्यान दिन जरुरी छ। यो ओ ई घटना में समन के कार्रवाई कर सेहो मांग कयने अछि। अपन टेलीविजनक लेल सिरहा सँ राम नारायण ठाकुरक रिपोर्ट।